बाप रे के माय गे, हमर घरवला उठ के चलि गेलै भोरे, हमरा जोर से झाड़ा लागल, कतऽ जाउ? के माय गे, एहि दुआरे कहै हमरा भौजाइके माय कहलकै कि जे हमरा भतीजीके चाहे भतीजाके सङ्गे जाय देवला, से नहि जाय देलकै। आ भैया ले तऽ दूरे पर छै। जान बदल वाला बात ककरा कहियै? के ई देखै छियै बारा केकरो जगह भेटतै तऽ बैस जेबै। ई झाड़ो पैखाना छै। एहि घरमे तऽ सब सुतल छै, सामान सब ठेलल छै। एतै बैस जाइ छियै, घरमे ढुकि जेबै से। बाप रे, जोर से जे झाड़ा लागल रहै छै तऽ जहिना बैसली हरहरा के निकलि गेल, लेकिन जखन नहि कयले रहै छी तखन मिर्गी छूटैत रहै छै। की बाजू, कथी डिरियाइ छलै रे? बाप रे, कतऽ नहीं छी। आब जाइ छी सुत रहे। बाप रे, गाछे महीष के कुट्टी लगल। ठंडा ठंडा की जमैया। बाप रे बा, ई की छै गे? गे, ई तऽ सड़ल तरकारी सन के लगैए। बाप रे, छी जे भोज भात तऽ खतम भऽ गेलै तऽ ई तरकारी कहाँ से अयलै? बाप रे, गे माय, बिसाइन मुँह कहे। बाप रे, मूसा बिलाई के लहकतै एहि पर से। जरूर कोई हमरा एहि पर हगलक ह। कनिया चाहे बढ़ के। बाप रे बाप। ए कनिया बढ़ के ये ए दुनू बाबूजी। हो गेल माँ, दुनू हो गेलो। आइ आइ नहि तऽ कुछ। बाबूजी ने सुनथिन। आइ का कथी उठल छै? हम अपन जीवा हम तरकारी काटै छियै ने। हाँ, खिलाइ। बाबूजी सुनथिन, ई ना किला करै छथिन? की भेलै? बाबूजी उठले। कथी लाजे जोर जोर से हल्ला करे छ? हमरा न फेसियल हो रहा है, देखी मुंह पे। गे मैया, ई कथी लगा लेलखिन हन? ओहे न था आई देख की रहल छै बाबूजी। हाँ? बाबू, हमरा हमरा लागे हो गुह जखा छी गो। बाप कथी रे। हक देला हम मुंह में तो ये के हगला कहिए? के ने हगला के हन? छोटकी के जे दुरांगमन भेले हन आ गेल रहथिन तऽ हमरा बुझाय समधियाना में खूब खेलखिन हन आ गेलखिन हन झगड़ा फिरले तऽ पीछा आर के गुइया पर गिर गेलखिन की? तऽ हम हगबै पीछे से कि मुंह से हगबै? नहि, जेना हाइक के उठे छै ने तऽ ओ चक्कर उकर आबि गेलै तऽ गिर गेल। पूरा ख्याल है, हम बराती में से लिए है, कुर्ता में हो रंग धऽ देलखिन समधिनी, धो कऽ धऽ देलियै है। ई ललका कुर्ता ई जे गिरधारी के लिए से हाइते है, हमे खालिए दे रहे हैं। मैया गे मैया, है तऽ के मुंह पर हेक देता ने? ई की बात छै? हो बाबू, हो। बाबूजी, छोटकी लब लोग तार पुतोह अइले हन दुरांगमन कऽ के, उ जे सुनते तऽ की कहथिन जे हमर ससुर की बोलै छै? के छा उ तऽ खैलहु नहि रहे बेचारी, जाले बिया नहि होले, बस में मुँह बिया होले। ई छौरी हो तो खै देखैत रहो, जखनी काली ब्रह्म पूजा जाइत रह, हाय हाय दाल भात तरकारी हाय हाय खाइत रहो। ए हाँ बाबू, हम नहीं, हम हम केना हक बह तऽ एना कहै, एना कहै। बाबूजी, ए हम फुलवारी दिस नहि के गेल नाम लगबै छथिन? ई की भाई छथिन? आई तऽ कनिया अहाँ कनिया तऽ कह दियौ ने। कनिया के बियाह है भैया, ससुर छथिन कि ससुर के झड़ छथिन? पुतोह के क्लियर क्लियर कहे में की लगे है, कह दियौ। हाँ बाबू, बाबूजी। तोहर क्रिया है, हम नहीं हगले छ मुंह में, हम नहीं हगले छ। मुँह में नहीं हगले तऽ कथी गान में हगबे? हाँ? हम फुलवारी दिस नहि एहन बात जे जाके बजै छथिन, एक बेर हमर नाम नहीं, ई नहीं हगलकै तऽ अहाँ नहीं हगलियै तऽ हगलकै के? दाइ, एगो काम करू ने। हां ये भोज। कहलहुँ कि जे हम तऽ किचन में रहियै, तरकारी काटै छलियै सब काम कऽ कऽ। अहाँ कतऽ गेल रहियै? हम दुआरि पे छली। दुआरि पर तऽ सुनू ने, छोटकी के पुछियौ ने जे कहूँ अनचोका में उएह नहीं ने छोड़बो। ओकरा झड़ा हमर लागल गोड़ रहै हम तऽ बाबा आबि फोन के- देलखुन। हमर गोड़ हम बाबा, हमर गोड़ हम बाबा। भौजी, अने आउ ना, अने आउ ना, कहै छियै बाबा। हाय बाबू के मुंह में हम क्या हगबै? ये बाबू के मुंह में हगलिए तऽ सही सही कहू, देखै छी ब्राह्मण बाबा चलि गेलै। बाबा हँ, न तऽ कनिया मारत। देखियौ, हम तऽ एते दिना बसलियै रसलियै हन, हम जानै छियै ससुर के बारे में जे केहन छथिन। कनियो अनठ होइ छै तऽ ब्रह्म बाबा आबै छै। कनिया, अगर अहाँके झाड़ा लागल हैत, भऽ सकै छै जे अहाँ बाड़ी तरफ जाइत हेबै बाथरूम, तऽ कहूँ जे छै से हगाइते मुँह पर चलि गेल होय, तऽ बोलियौ ने सही सही। हगलियै तऽ, लेकिन बाबू के मुंह पर नहीं हगलियै। ओतऽ चौखट पर कपड़ा लत्ता धैल छलियै, ओतऽ हगलियै। माय गे माय, चौखट में तऽ बाबू बाबूजी कहलियनि कि हिनका तऽ सुतैयो के ढग नहि छनि, कतौ कपड़ा लत्ता चौक के हगै छथिन, लेकिन हिनके पुतहु पुतहु आ बेटी में कोनो अंतर नहि होइ छै। छोटकिए बुते जे छै से केनी चुरका गेलै, एना नहि हल्ला करथिन। हैं? आ विश्वास भेला हो बाबू? आय, हम नहीं हगली कह के भौजी, छोटकी भौजी हगलक। तनी चुरका गेलै बुझलियै, हम दही चूड़ा के चुरका तऽ मुँहे पर चुरकथिन, हगलखिन तऽ कोनो बात नहि, लेकिन आब हम अपने से नहि पोछब। जा जा जा। कहियो कनिया के माय कहै छी हमरा समधिनिया चोरा के खूट से पोछथिन। ई की बाजै छथिन? की कहते, नया पुतहु छै ना, तऽ ऊपर से कल पर जाथिन, साबुन रखल छै, हल्का नहा लेथिन। हो बाबू। बाप रे, बच्चा छली तऽ हमर माय हमरा गानो धो दै छलैया, गुओ पोछि दै छलैया। आब जे जनतै कि ललिया के बियाह कऽ देली, सासुर गेलैया, ओतऽ हगि देलकै, एतऽ हमरा गान धोअतै आ ओकर मुँह पोछतै। कनिया, हम जाइ छी, सुनलियै? हे बड़की, जाइ छियै मुँह धोइ, अहीं ने कमेटा समझा दे हमरा, बड़ बाबा उखड़ गेल। ये आँय। कहलहुँ कि बड अथी भऽ गेलै, जाउ आब, नहि तऽ बुढ़बा तेहन छै जे पूरा गाँव हल्ला करतै। कल पर गेलै हन कनि अचरासँ जे छै से, आब की करबै तऽ गाल बापे नहि लागत। ससुर आ बाप में कोनो ये अंतर होइ भौजी छै? धो देबै। हगलिए तऽ घेर धोलिए, घेर छुआ कटलिए। ये गे मे गे मे, चप्पल केना भऽ गेलै? कर ले आबे आब। एकटा गमछा गिरल रहै, ओहिमे पोछने नहि रहै। छी छी छी, ये दाइ ये, देखियौ कोन गमछा में केलकै। ओ गमछो के लऽ कऽ दियौ कल पर के फेर। एहन करै छी, हम अपनो धो लेबै, जाइ आ छी। बाबूजी के अथी कऽ दियौ, जाउ जाउ। छी, केहन घर हगनी जे छै से दियादनी हमर अयलै, लोक सुनतै तऽ की कहतै, घर हगनी दुल्हिन।